कोन फटक्का है? बुलेट। देखियो, बुलेट, मिनी बुलेट। दिखाओ, दिखाओ, सब दिखाओ। देखियो एकरा सबके। देखियो, देखियो। मिनी बुलेट है। देखियो, ई सबसे ब्रांडेड फटक्का है मुर्गा छाप। एक पैकेट ल लिया आ भरि मन फोड़ू। देखियो, ई जे मुर्गा छाप में दू टाइप के, ई भऽ गेल अहाँके ब्रांडेड आ ई भऽ गेल अहाँके लोकल। चारू कात देख सकै छी, लाइटिंग के व्यवस्था सेहो बहुत बढ़िया से कयल गेल छै। देख सकै छी, ई भाई साहब सेहो मारि रहल छथिन। आराम आराम से मारू, मारू। दही, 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 दही। ए हे, उड़ा दे, उड़ा दिया के। ए, उड़ा के, उड़ा के। हो दीनानाथ, कोन विधिया राग दिया? की हाल चाल अहाँ सब गोटे के? हम गोविंद फेरसँ जे छै से मिथिला पेज पर बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी। आओर आइ जे छै छठि छै आओर छठिके पर्वके तऽ अहाँ सब जानैत हेबै कि बिहारके सबसँ जे छै बड़ा पर्व, महापर्व जकरा कहल जाइ छै, तऽ छठि पर्व छै आइ। तऽ अहाँ सब गोटेके जे छै ई छठिके ब्लॉग हम बना रहल छी आओर छठिके ब्लॉग देखायब। अब ब्लॉग बनाबऽ से पहिले जे छै छठिके बारेमे किछु किछु चीज जे छै हमरा मोनमे आबि रहल है, ओ सब अहाँ सबके बीचमे जे छै राखऽके हम एकटा प्रयास कऽ रहल छी कि छठि किया मनायल जाइ छै। देखियौ, छठिके पीछा जे छै बहुत सारा लॉजिक छै। जते भी हिन्दूके त्यौहार छै, मतलब सनातन धर्ममे जते भी त्यौहार छै, ओहिके पीछा बहुत सारा रीजन छै। देखियौ, छठिके पर्व जे होइ छै, ओहिमे सबसँ बड़का चीज देखैत हेबै कि जतऽ भी घाट रहै छै छठिके, ओ देखैत हेबै आपसमे जते भी आदमी रहै छथिन, आसपासके सब आदमी एक जगह इकट्ठा होइ छथिन। ओहिसँ की होइ छै? आपसी बात विचार होइ छै। जे व्यक्ति बाहर रहै छथिन, कतहु दिल्ली, मुम्बई, कलकत्ता, कतहु कमाइ छथिन, रहै छथिन या घर पर नहि रहै छथिन, लेकिन छठिमे जरूर आबै छथिन। लगभग लगभग हर आदमी आबै छथिन छठिमे। सब गोटे जे छै मिलै जुलै छथिन। तऽ छठि पर्वके जे छै बहुत सारा जे छै एकर फायदा छै। कहि सकै छियै, हिन्दू धर्ममे जे छै बहुत जते भी पर्व छै, ओकर किछु ने किछु बहुत सारा फायदा छै। जेनाकि देखैत हेबै, छठिमे सूपा चढ़ै छै। ओहिमे मतलब सूपाके प्रयोग कयल जाइ छै छठिमे। ओहिके बाद जे छै अहाँके धान कटनी सब होइ छै। ओहिके बादमे ओहि ओहि सूपा सबके अहाँ इस्तेमाल कऽ सकै छी। तऽ बहुत तरहके चीज जे छै हिन्दू धर्ममे जे छै बहुत नीक बनायल गेल छै, मतलब सब किछुके देखैतमे। तऽ वएह जे छै छठि जे छै अपन सबके महापर्व अइ आओर सब गोटे जे छै खुशीसँ छठिके पर्वके मनाउ। आओर एहि ब्लॉगके जे छै अहाँ सब गोटे देखू बढ़िआँसँ कि हमरा गाममे जे छै छठि केना मनायल जाइ छै, से हम देखबैके एकटा प्रयास कऽ रहल छी। ई वीडियो अहाँ सब गोटे देखू आओर एहि वीडियोके सब गोटे शेयर कऽ दियौ। अगर नीक लागत तऽ शेयर करू। अहाँ सब गोटे से एकटा बात कहब कि अगर अहाँ सब गोटे फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर पेज के फॉलो कऽ लिअ आओर यूट्यूब पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। चलू, ब्लॉग में आगा अहाँ सब गोटे के पूरा ब्लॉग देखा रहल छी। देखियौ, ई छठि पूजा के मिसाइल सब अहाँके, एक पर एक मिसाइल सब है एहिमे। मुखिया जी अनले छलै, एते बड़का बड़का बम छलै, आवाज। के के अनले छलै? मुखिया जी। की भेलै? फोड़ली हमसब। हँ, नहि फुटलै? फुटलै, आवाज बहुत कम केलक। आवाज नहि देलकै? आवाज नहि देलक। ई कभी छोड़ऽ के है मिसाइल? पाँचे गो छै बस, ज्यादा नहि छै, पाँच। पाँचे टा छै? पाँचे गो छै। वाह रे, देखो, देखो, एक बेर देखियौ मिसाइल सब। अहूँ सब गोटे फोड़ले है ओना मिसाइल। देखियौ, छठि पूजाके तैयारी भऽ चुकल छै आओर आइ छै छठि। आओर छठिके देख सकै छियै, पूजा पाठ भऽ रहल छै बढ़िआँसँ आओर पूरा देख सकै छियै, पूरा सजल छै चारू कात। देखियौ, छठ पूजामे अहाँ सब एकटा चीज देखैत हेबै कि जे भी व्यक्ति छठ पूजामे छै पानिमे खड़ा होइ छथिन, मतलब कि हुनकर मानल रहै छनि कि पानिमे खड़ा होइ छथिन छठि पूजामे, हुनका सबके देख सकै छियै, एक एक कऽ कऽ सब गोटे जे छै नारियल लऽ कऽ आओर ओहिपर दीप जला कऽ जे छै, देखियौ, सब गोटे एतऽ खड़ा छथिन। ओहि तालाबमे देख सकै छियै, आओर भी चारू कात जे छै लोकसब देखियौ खड़ा छथिन। तऽ उत्साह देखे सकै छियै पूजा पाठमे आओर छठिके लऽ कऽ सेहो। देखियौ सब एहिमे एहिमे कथी बौआ? एक मिनट रुक जा, फोड़ देते। एहिमे की हो? निकाली, निकाली। देखियौ, एहिमे एक पर एक फटक्का सब। ई कोन फटक्का है? देखियौ, बुलेट, मिनी बुलेट। दिखाओ, दिखाओ, सब दिखाओ। देखियौ एकरा सबके। देखियो, देखियो। मिनी बुलेट है ई। मतलब ई है मुर्गा छाप। ई मुर्गा छाप। देखियौ, ई सबसे ब्रांडेड फटक्का है मुर्गा छाप। आ ई सब देखियो, भरि मन फोड़ि लेब। एक पैकेट लऽ लिअ आ भरि मन फोड़ू। मतलब एहिमे जे लगभग एक 150 फटक्का रहै छै, एक 150 मिर्च एहिमे रहै छै। एगो ई है आर। आ ई जे छै आइए नहि, हमसब जे छै छोटेसँ देख रहल छियै। आ देखियौ, मुर्गो छापमे जे छै दोसर कए रङ्गके आबि गेलै। ई कोन छै? ई ब्रांडेड है, ई लोकल। अच्छा, ई भऽ गेल। अहाँ देखियौ, ई जे मुर्गा छापमे दू टाइपके, ई भऽ गेल अहाँके ब्रांडेड आ ई भऽ गेल अहाँके लोकल। दूटा मुर्गा छाप छै। ई भऽ गेल कॉक, कॉक छै ने, आ ई भऽ गेल अहाँके डक ब्रांड। दूटा मुर्गा छाप छै। मतलब एहिमे कनि अहाँके ब्रांडेडमे कनि कम पीस भेटत आ ई वाला जे छै, ई लोकल वालामे अहाँके ज्यादा पीस भेटत। ई बात सब छै। तऽ एकर सबके एक्साइटमेंट तऽ देखे सकै छियै। पूजाके लऽ कऽ पूरा तैयार छै ई सब आ खूब, मतलब मेन तऽ धिया पुताके मजा आबै छै पूजा पाठमे कि खूब फटक्का फोड़लक, खूब एन्जॉय केलक। तऽ इएह बात सब छै। देखियौ, बच्चा सबके देख लियौ, सबके देखै छियै, अगरबत्ती लऽ लऽ कऽ आ मिरचैया फटक्कामे सब आगि लगबै। फोड़, फोड़, फटक्का फोड़। नहीं, देखियौ एकरा, देखियौ एकरा, देख लियौ। देखियौ ई भगलै आ ई लगेतै आब। देखियौ, आ देखियौ, ओनी फूटि गेलै। फोड़ फोड़ बौआ, फोड़ फोड़, फटाका फोड़। लगा ना, आगि लगा। देखियौ, देखियौ, लगेलकै। डेराइ है। लागि गेलो, लागि गेलो। भाग भाग, फुटतो आब। देखियौ एकरा, देख लियौ, फुटलो बे, भुस्से रहि गेलो। कतऽसँ लाबै छी फटक्का? ओरिजिनल नहि छलो, ओरिजिनल फटक्का नहि छलो। एनी देख सकै छियै, जते भी डाला छै सबके ऊपरमे देख सकै छियै दियौरी, दियौरी। आओर साथमे अहाँ सब गोटे देखैत हेबै अगरबत्ती। दियौरी, दियौरी आओर अगरबत्ती जे छै ओतऽ पूजाके लेल, छठी मैयाके जे छै जते भी अर्घ रहै छै ओहिपर देल जाइ छै पूजाके लेल। देख सकै छियै जते भी अर्घ छै। देखियौ, बीचमे एतऽ हाथी देख सकै छियै। देखै छियै हाथी? हाथीके ऊपरमे सेहो जे छै दियौरी जलि रहल छै। तऽ इएह सब चीज जे छै बहुत ही एहि पूजाके आओर खास बनाबै छै आओर अलग बनाबै छै। तऽ देखियौ, आब जे छै शाम भऽ चुकल छै आओर अहाँ सब गोटेके जे ब्लॉग देखा रहल छी, एहिमे देख सकै छी कि चारू कात देख सकै छी लाइटिंगके व्यवस्था सेहो बहुत बढ़िआँसँ कयल गेल छै। आओर खासकर एहि जगह देख सकै छियै कते चमकि रहल छै, से देखियौ। आओर जते भी डाला छै, डाला सबमे देख सकै छियै कि दीप प्रज्वलित भऽ रहल छै, दीप, मोमबत्ती आओर जे भी अगरबत्ती सब छै। देख सकै छियै जते डाला छै सबमे। आओर सब डाला सब जे छै अभी पसारल छै। धीरे धीरे जे छै सब गोटे डाला सबके अपन बड़का डालामे राखि कऽ आ झाँपि देथिन रातिमे। आओर रातिमे एतऽ जे छै बहुत सारा युवा सब छथिन जे एतऽ रातिमे सुतै छथिन, जे एतऽ इन्तजार करथिन आओर एतऽ रुकथिन, ताकि एहि डाला सबके जे छै कुत्ता वगैरह सबसँ जे छै सेहो बचायल जा सकै। तऽ ई सब चीज देख सकै छियै। एनी देख सकै छियै बौआ सब जे छै फटाका वगैरह सेहो जला रहल छै। अभी जे छै हम अपना गाँवके एकटा छोट छिन एकटा कलाकार छै, जेकि ग्रामीण चीज जतऽ होइ है, कोनो भी भक्तिसँ रिलेटेड या भी कोनो भी पूजा पाठ कतहु गाँवमे होइ छै, जेना दुर्गा पूजा भेल, गणेश पूजा भेल या कोनो भी पूजा होइ छै, ओहि सबमे जे छै ई कलाकारके जे देख रहल छियै, हिनकर नाम छै राम भरोस जी। तऽ ई गानाके माध्यमसँ जे छै अपन जे छै विचार राखै छथिन आओर हिनकर गाना बहुत नीक गाबै छथिन। एकटा गाँवके लेवलपर पूरा ग्रामीण हिनकर गानाके जे छै बहुत पसन्द करै छथिन। तऽ हिनकासँ हम कहऽ चाहै छी कि किछु गानाके माध्यमसँ जे छै छठि मैयाके किछु गानाके माध्यमसँ अपन जे भी भाव छै से प्रकट करथिन। चलू, अहाँ किछु गाना सुनाबऽ चाहै छी तऽ कनि सुना सकै छी। हँ, तऽ सुनबियौ। केहन समय एलै, गेहुआ महगी भेलै। केहन समय एलै, गेहुआ महगी भेलै। हो दीनानाथ, कोना विधिया राग दिया रे जा। हो दीनानाथ, कोन विधिया राग दिया रे। चलू, अहाँ जे छै छठिके बारेमे की कहऽ चाहबै? डाला लऽ कऽ जे आयल छलियै आइ। हँ। छठि पर्वके बारेमे आओर की सब कहबै? किछु कहऽ चाहै छियै? छठि सबसँ बड़ बड़ पबनी छै, बुझलियै ने? एकर तैयारी 6 महीना पहिलेसँ भऽ रहल छै आ एकरा देखऽ लेल दिल्ली, बम्बे, कतऽ कतऽसँ नहि लोक अबै छथिन। बहरिया जते छै सब छठि पबनीमे अपना गाम आबऽके कोशिशमे रहै छै, आबै छथिन। चलू, अहाँसँ जे छै बातचीत कऽ कऽ नीक लागल आओर अहाँ जे छै बहुत नीक गाना सुनेलियै। तऽ अपन एकटा भाव प्रकट केलियै अहाँ, ओहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बुआ, बुआ, दही, धाय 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 धाय, दही, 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 दही। ए हे, उड़ा दे, उड़ा दिया के, उड़ा दिया के, छोड़ा के नहीं। मार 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 मार। ए हे, उड़ा के, उड़ा के, उड़ा के, उड़ा के। देखियौ, छठि के जे छै शाममे आके देखैत हेबै, ई चीज जे छै बहुत ही रिलेटेबल है कि अहाँ सब गोटे इस चीज से रिलेट कऽ सकै छियै कि छठि के शाममे जे छै, छठि जब शाममे अर्घ दऽ कऽ आओर ओतऽसँ पूजा पाठ कऽ कऽ जब लोक घर आबै छथिन, तऽ ओतऽ अयलाके बाद जे छै सबसँ ज्यादा अहाँके भीड़ जे छै नाश्ताके दुकानपर भेटत। जे समोसा, लिट्टी वगैरहके दुकान सब जे रहै छै, ओहि पर जे छै अहाँके बहुत भीड़ भेटत। लगभग अभी जे छै एक घंटासँ जे छै एतऽ वेट कऽ रहल छी आओर तब जाके जे छै हमर सबके लाइन आयल है। तऽ देख सकै छियै कि कऽ ई सब बैसल है। नगवास टावर के बगल में आबि जाओ। समोसा लऽ कऽ। देखियौ, ओतऽ बहुत ज्यादा डिमांड छै समोसाके। Waiting list. और खासकर जब फेस्टिवल के समय होए आ ओहूमे छठि के, बाप रे, शाम वाला अर्घ दिन देख सकै छियै समोसा चलि रहल है धाँय धाँय। की की कहबै? छै। हँ, ओ तऽ छैहे बहुत बढ़िआँ। समोसा बनबै छी। कते देरमे भेटल से कहियौ ने। समथिंग 1 घंटा। 1 घंटा ने, 1 घंटा इंतजार केली तब जाकऽ नंबर एलै। यानी देख सकै छियै, ई भाई साहब सेहो मारि रहल छथिन आराम आराम से। मारू मारू। वेटिंग में रखने छै, देखियौ। और ई देखियौ, ई वेटिंग में छै अभी, एकर नंबर अभी नहि एलै। टोकन सिस्टम होइ छै एतऽ, एतऽ 1 घंटा बाद लाइन आबै छै। तऽ ई जे छै अभी वेटिंग में छै। टावर के बगल में आबि जाओ। टावर के बगल में लोकेशन के नीचा खहर जाओ। चलू। टावर के बगल में महेश जी के दुकान में। महेश जी के दुकान में अहाँ सबके दिवाली वाला ब्लॉग में सेहो बतेले रही कि महेश जी के दुकान में गाँव के सबसे फेमस दुकान छै समोसा के। तऽ हम जे ई प्रचार बार बार करैत रहै छी, कोनो ई पेड प्रमोशन नहि छै, लेकिन जे रियलिटी छै, रियल चीज छै, ओ अहाँ सबके कहब कि अगर नगवास आयब तऽ एक बेर अहाँ सब गोटे खुद टेस्ट करबै तऽ अपने आप पता चलत। एहिमे आगाँ जे छै किछु बाजैके जरूरते नहि छै। देखियौ, लाइन कटि गेल छै भोरमे और बाप रे, चारू कात खाली दियोरी बुझाइ है। देखियौ, घाट सब पर जे छै कुछ लोग जे छै दूध देखियौ छीटै छथिन घाट सब पर, और जते भी डाला छै ओहि पर दूध चढ़ाबै छथिन। देखियौ, देख रहल छियै, सब पर दूध चढ़ा रहल छथिन।